घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जैसा सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। कार्तिक मसांत भीतर सरकार बजेट लाइव कर रहत अर्थमंत्री पांडे के कहब। प्रधानमंत्री नेपाल राष्ट्रपति के सरकार समर्पित करक समय आयल देने अभिव्यक्ति धमकी मात्र रहल कांग्रेसक केन्द्रीय सदस्य श्रेष्ठक आरोप। शीर्ष नेता सभक बैसार में कम्ती में बजेट लावक विषय में सहमति हेबाक चाही संचार मंत्री पोखरेलक कहब। आ अमेरिकी राष्ट्रपति ओबामाक आइ सँ 4 दिने भारत भ्रमण शुरू। अर्थमंत्री सुरेन्द्र पाण्डे कार्तिक मसांत भीतर सरकार बजेट लाइव कर रहत बतौलनि अछि। धादिंग में एकटा कार्यक्रम में बजैत अर्थमंत्री पाण्डे कहलनि जे बजेटक अभाव में देश गंभीर संकट में फंसल लगला के कारणे सरकार बजेट लाइव कर रहत। मंत्री पाण्डे देशक आर्थिक विकास आ कृषि में आबद्ध किसान सभक आर्थिक वृद्धि दरक लेल व्यावसायिक खेती करबाक ऊपर जोर देलनि अछि। नेपाली कांग्रेसक केन्द्रीय सदस्य गोपालमान श्रेष्ठ प्रधानमंत्री कुर्सी में बैसकर प्रधानमंत्री राष्ट्रपति के सरकार समर्पित करक समय आयल देने अभिव्यक्ति धमकी मात्र रहल आरोप लगौलनि अछि। नेपाली कांग्रेस भक्तपुर जिला समिति आई आयोजना कयने शुभकामना आदान प्रदान तथा चायपान कार्यक्रम में बजैत हो प्रधानमंत्री कुर्सी में बैसकर देश आ जनता के धमकी देबाक काज नहि मिलत बतौलनि अछि। कार्यक्रम में कांग्रेसक दोसर केन्द्रीय सदस्य अर्जुन नरसिंह केसी शांति आ सहमतिक लेल प्रधानमंत्रीक उम्मीदवारी जारी रहल बतबैत हो जाधरि माओवादीक हथियार आ लड़ाकू के व्यवस्थापन एवं अर्धसैनिक संरचना समाप्त नहि हैत ताधरि नेपाली कांग्रेस माओवादी के सरकार बनला के बादो सरकार में सहभागी नहि हैत बतौलनि अछि। माओवादी संविधान निर्माणक नाम में गणतंत्र आ जनतंत्र के कवच में लोकतंत्र के समाप्त करक खोजने आरोप लगबैत नेपाली कांग्रेस एहन अवस्था में चुप लागि कऽ नहि बैस सकैया चेतावनी देलनि अछि। नेपाली कांग्रेस लड़ाकू आ हथियारक भर में देश में फेर सँ सत्ता कब्जा कऽ जनवाद के नाम में निरंकुशता तर्फ धकलक के प्रयास कयने माओवादी प्रवृत्ति विरूद्ध गाम स्तर सँ संघर्ष शुरू करब बतौलनि अछि। सिरहा के लहान नगरपालिका स्थित दोकान सब में छापामारी क सशस्त्र प्रहरी पैघ मात्रा में विस्फोटक पदार्थ पटाखा बरामद कयलक अछि। सशस्त्र प्रहरी बेस कैंप लहानक नायब उपरीक्षक अनिल कार्कीक नेतृत्व में गेल टोली लहान नगरपालिकाक दर्जनों दुकान सब में छापामारी क विस्फोटक बरामद कयलक अछि। दुकान सब में से 60टा पैघ सुतली बम, 300 छोट सुतली बम, 113 पैकेट नागिन फटक्का आ 49टा VDM सहितक विस्फोटक पदार्थ बरामद भेल नायब उपरीक्षक कार्की बतौलनि अछि। प्रमुख 3 दलक शीर्ष नेता सभक गोप्य बैसार सेहो विद्यमान राजनैतिक गतिरोध अंत्य करय में असफल भेल अछि। राजधानीक फाखेल स्थित हाथीवन रिसोर्ट में काल्हि आ आइ बैसल 2 दिने गोप्य बैसार सँ मजबूत निकास निकालन नहि सकला के बादो विमर्श सकारात्मक भेल नेता सब दावा कयलनि अछि। बैसार सँ कयने निर्णय सबके आइ साँझ धरि सार्वजनिक कयल जायत बैसार पश्चात नेता सब बतौलनि अछि। बैसार में नेता सब जारी शांति प्रक्रिया, संविधान निर्माण, पूर्ण बजेट, सरकार गठन सहितक विषयक पैकेज में सहमति जुटायब बतौने छल। एहि वर्ष महोत्तरी, धनुषा, सर्लाही आ सिरहा जिला में गहुमक बिया अभाव भेल अछि। राष्ट्रीय बीउ कंपनी लिमिटेड जनकपुर कार्यालय के अनुसार समय में बिया संकलन होबय नहि सकला के कारणे एहन समस्या आयल अछि। एहि जिला सब में 275 टन बिया के मांग रहला के बादो बिया मौजदात 70 टन मात्र रहल जनाओल गेल अछि। मांगक 25% बिया मात्र कंपनी में मौजदात रहला के कारण एहि वर्ष बिया के पैघ समस्या होबक स्थिति में पहुंच गेल कंपनी प्रमुख देवेंद्र प्रसाद साह बतौलनि अछि। विगत वर्ष कंपनी के मौजदात 54 टन मात्र रहला के बादो भैरहवा, हेठौड़ा, इटहरी सहितक शाखा से संकलन क कंपनी 249 टन बिया वितरण कयने छल। राजनैतिक निकास के लेल शीर्ष नेता सब हाथीवन रिसोर्ट में गंभीर विमर्श कर रहल समय सरकारक मंत्री सब सेहो उक्त विमर्श प्रति आशावादी देखल जा रहल अछि। मंत्री निवास पुल चौक पहुंचल संचारकर्मी सभक टोली के संक्षिप्त प्रतिक्रिया दैत मंत्री सब तीन दलक हाथीवन बैसार से शांति प्रक्रिया, संविधान लेखन आ नया सरकार गठन में सहमति कायम क सके विश्वास व्यक्त कयलनि अछि। एम्हर सरकारक प्रवक्ता एवं संचार मंत्री शंकर पोखरेल कहलनि जे दल सब बीच नया सरकारक नेतृत्वक विषय में बेसी संविधान लेखन आ शांति प्रक्रियाक विषय में सहमति होबय नहि सकला सँ संक्रमण काल लम्बा होइत जा रहल अछि। अमेरिकी राष्ट्रपति बाराक ओबामा अपन भारत यात्राक पहिल दिन मुंबई आयल छथि। ओबामा कहलनि जे 26 नवंबर के मुंबई आक्रमण भारत आ अमेरिका बीच तनाव उत्पन्न करबाक मुख्य उद्देश्य के संग कयल गेल छल, मुदा एहि आक्रमण के बादो दुनू देश एकजुट अछि, ओबामा बतौलनि अछि। भारत में कोनो प्रकारक आतंकवादी गतिविधि के विरुद्ध अमेरिका भारत के साथ अछि, ओबामा बतौलनि अछि। अपन भारत यात्राक पहिल दिन मुंबई पहुंचला के बाद ओ अपन पत्नी मिशेल ओबामा के संग मुंबई आक्रमण सँ प्रभावित आ मृतक के परिवार सँ भेंट करबा लेल ताज होटल पहुंचल छलखिन। भारत भ्रमण असाधारण सम्मान अछि हुनक कहब छलनि। कोनो प्रकारक षड्यंत्र के सामना करैत भारत आ अमेरिका लोकतंत्र के लेल संघर्ष करैत रहत, ओबामा बतौलनि अछि। भारत यात्रा से पूर्व एकटा अमेरिकी अखबार में देल गेल अंतर्वार्ता में ओबामा कहने छथि जे भारत यात्रा के मुख्य उद्देश्य दुनू देश बीच अर्थतंत्र के बढ़ावा देनाइ अछि। अमेरिकी राष्ट्रपति ओबामा के आगमन के देखैत मुंबई के सुरक्षा व्यवस्था कड़ा बनाओल गेल अछि। ओबामा अपन निजी विमान से भारत यात्रा पर आयल छथि। मुंबई में हुनकर भारतक विभिन्न उद्योगपति सँ विमर्श करबाक कार्यक्रम छैन। तहिना हुनकर राजधानी दिल्ली जयबाक कार्यक्रम सेहो छैन। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 29 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। कार्तिक मसांत भीतर सरकार बजट लाइव कर रहत अर्थमंत्री पांडे के कहब। प्रधानमंत्री नेपाल राष्ट्रपति के सरकार समर्पित करक समय आयल देने अभिव्यक्ति धमकी मात्र रहल कांग्रेसक केंद्रीय सदस्य श्रेष्ठक आरोप। शीर्ष नेता सभक बैसार में कम्ती में बजट लाबक विषय में सहमति हेबाक चाही, संचार मंत्री पोखरेलक कहब। आ अमेरिकी राष्ट्रपति ओबामाक आइ सँ 4 दिन भारत भ्रमण शुरू। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः जानकी समाचार ला उपस्थित है। नमस्कार। समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, पल पल खबर सुनायब अपन बनौने छै अभियान। ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।